पंडीजी छी यौ पंडीजी, यौ पंडीजी छी यौ। के छियौ? पंडीजी। के छियौ? आउ इम्हरे। कतऽ छी, कतऽ छी? इम्हर आउ, आबि जाउ। हैया हैया। की यौ पंडीजी, कत्ती करै छी? पंडिताइन कतऽ गेलथि? ओ नैहर गेलथि, ओ तऽ अपने करऽ पड़ रहल ये। अच्छा अच्छा, हमरा कनि काज छलै, कनि बाल ए, बैसू बच्चा बैसू के बैसू बैसू, हैया अबै छी। बुलाबै के भए छलै। गेलै, 3टा कप रहि गेलैया। बैसू बैसू। इएह पर बैसू। ई कुर्सी कते सुंदर है यौ, ई तऽ चारू कात घुमैया। पंडीजी, कोन अबे जमाना साले। के कुर्सी छै यौ पंडीजी? ओ एगो जजमान देने छलखिन गिफ्ट, अमेरिका से आयल छलखिन, पूजा अच्छा, अच्छा, ई तऽ करेलखिन। चारू कात घुमैया ई तऽ। हँ हँ, बैसू बैसू बैसू। यौ, ई पंडीजी में आगि छै यौ पंडीजी यौ? नहीं नहीं, ओ जजमाने देने छथिन एगो। अच्छा, ई कथी छी? हीटर छियो, तऽ बैसबै तऽ आगि के सुख भेटत। अच्छा, घूर जे तपै छलियै अपना। हँ, घूर जे छलै, अच्छा ई घूर अच्छा, नहि अरे छै। दादा रे दादा। हँ। ठीक छै, बैसू एहि पर? हँ हँ, ओएह बैसू। गिरबै नहि ने एहि पर सँ? नहीं नहीं, पूरा गांव में ई कुर्सी नहीं भेटत अहाँके। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक बैसू, छै। ओरिया के बैसू। आह, गदगर लगैया यौ पंडीजी यौ ई तऽ। हँ हँ हँ। अरे बा, ई तऽ घूमै छै। अरे दादा रे अरे तोरी की, तऽ घूमैया यौ। ए पंडीजी, ए, ओरिया कऽ, अरे बाप रे, ओरिया कऽ, अरे ओरिया बाप कऽ, रे रुकू, बाप। पहिर कऽ आबि रहल ओ छी, आबि पंडीजी रहल छी। जल्दी आउ यौ, हम तऽ खसिए पड़ब एहि पर से। ई कोन कोन ऐसी बने वाला यौ? अरे बाप। मोबाइल कतऽ कतऽ राखि दैया ई मंगनुआ बेटा। हैया रुकू, ककर फोन आयल छै? अमेरिकासँ फोन आयल यऽ। रुकू, एक बेर बतियाए लै छी बौआसँ। हैया कनि बौआसँ एक बेर बतिया लै छी, एक मिनट। अमेरिकासँ केलथि यऽ, एखन ओतऽ दिन छै ने। हँ हँ, बैस रहू बैस रहू। हैया। पंडीजी, बैस रहू। हेलो, कनि करऽ पड़ै छै ने गप। हँ हँ, बाल बच्चा छै पंडीजी, तऽ करहे पड़तै। मोजा मोजा पहिर लै पहिरै छी, छी? ठंडा। ठंडा लागैया की? ठंडा छै यौ, बाप रे। पहिर लिअ, पहिर लिअ, पहिर लिअ। ठंडा छै, देख। ई तऽ पंडिताइन के मोजा लागैया पंडीजी यौ। हे। है की? के नहि, रुकू। हँ हँ, पंडिताइने की मोजा छी अहाँके। ई पंडिताइन वाला मोजा ये? हँ हँ। ई तऽ खींच कऽ सुखाय लए दऽ देने हेतै, ई एकेटा बचल छलै। अच्छा। चलू, आब इएह घर में के देखै छै? कहीं अहाँके अखन आबि जायत बोला हाट कहीं जजमान के ओ दोसर खोलि के। कऽ चलि जेबै, खोलि अच्छा, कऽ। खोलि कऽ हँ, जेबै? हँ, खोलि कऽ चलि जेबै। अच्छा। जूता पहिर लेबै खाली बिना मौजे आ के। नहि तऽ पूजा काल में तऽ खोलऽ पड़त ने? नहि नहि, खोले के जेबे करबै। अच्छा, खोलि के एतयसँ, जेबै? हँ, जूता अच्छा। खाली पहिर लेबै। हँ। बस, देखियौ, आब बढ़िआँ भऽ गेलै ने। ई बौआ पठा देने यऽ अमेरिका अच्छा, सँ। अच्छा, अबे साले। ई पूरा एकदम बढ़िया हँ, छै। बजियौ जजमान हैया के। हमर देखियौ, एगो बेटा के जे छै और ओ लड़की के, दुनू के जे छै से मे कुंडली छै। कनि मिला कऽ कनि कहियौ, कनि नीक छै कि नहि छै, कि केना करबै नहि करबै, कनि अहीं बतेबै ने, अहीं तऽ हमर घर के अच्छा, सब ई किछु दुनू देखै। गोटा के कुंडली छै? हँ, ई लड़का के छी, ई लड़की के छी। ओ कनि हैया। बता दिअ हमरा कनि देख ठीक कऽ कनि छै, ठीक छै। ठीक हैया सँ। चाय ताय लेब ओना? नहि, तऽ चाय अखन तऽ नहि पीब, अहाँ अपने बनाबऽ पड़त पंडित भेटबो तऽ नहि चाय करत। तऽ नहि। हमरा नहि अबैया बनायल, तऽ हम खाली बर्तन टा धो लै छी। अच्छा। जँ चाय पिय तऽ बना लिअ, कनि अपनो पी लेब, कनि हमरो पिया देब। पंडित जी, हमरे बनाबऽ पड़तै चाय? हमरा नहि अबैया ई सब काज। पंडिताइन रहै छै तऽ ओएह भोर साँझ एक बेर के चाय दै छै। अच्छा। हँ। तहन तऽ अखन तऽ उपासे पड़ल छियै अहाँ। अबे नहि नहि, साले। बना के गेल छथिन, अखने तऽ गेल छलखिन। अच्छा। हँ, खेनाइ तेनाइ बना कऽ रोतका। अच्छा, अच्छा, अच्छा। काल्हि फेर आबि जेथिन। अच्छा, अच्छा। टायर गाड़ी भेज देने छी। ठीक छै, ठीक। पंडित जी, चाय ताय छोड़ि दियौ, इएह में हम परेशान छी, कनि उझरल छी, हमरा समझे नहि आबै, कनि अहीं आब बतायब रास्ता केना हेतै हमर बच्चा के। अच्छा, ई कुंडली? हँ, अहीं हैया, देखियौ दुनू कनि। गोटा के हम देख लै छियै। हँ, कनि मिला कऽ कनि कहू। बजबा के, रुकू। ई कतऽसँ कुंडली बनबा गेलहुँ यौ? किछु बुझाए नहि रहल यऽ भाइ। हमहूँ अपन बचबाके विलेटसँ अबे साले। बनबेने छलहुँ, एहन नहि छलैया ई। पंडित जी, अहाँ हमर नेपाल से बनेने रहियै। नेपालसँ? अहाँ तऽ बड़ा जुलुम खंती छी यौ। कतऽसँ अहाँ बनबा कऽ लोन, जाहिमे विभिन्न विभिन्न प्रकारके लिखल छै, किछु बुझाए नहि रहल यऽ। हम अपनो बचबाके बनबेने छलहुँ विलेटसँ, कहाँ एहन छलै। हम एक बेरमे फाइनल कऽ देलियै दुनूके। देखियौ, दुनू अमेरिकामे पूरा सुखसँ रहि रहल छै, दुनू गोटा सुखी सम्पन्न, दूगो नाना मुन्ना छै। हमर जनानी ई बनवा कऽ आनलकै। अच्छा। हँ, बच्चा के जे ना मामा छै, नाना, से बनबेलकै। अब की बनवा देलकै हमरा तऽ अपने नहि समझ बाप रे, माथा खराब कऽ देलक ये। रुकू आब एक जून दियौ तकर बादे देखबै किछु। हैया रुकू, जेबी में देखै यौ, छियै। अछि। देखै छियै, हेबे करतै पंडीजी। अहाँ एक मिनट, निकालै छी। हँ छै, दै छी। सुनाउ, चून कनि कमे राखब। चून कमे दिअ। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हैया लिअ पंडीजी। भऽ गेल? भऽ गेल। लाउ लाउ लाउ। हैया लिअ। चलू, चून कमे रखलियै ने? हँ हँ। हमर पंडीजी जी काटि दैया। नहि नहि, कनिये छै। चलू, बहुत बढ़िआँ। आब जे छै कनि माथा खुजत। आब अहाँके कुंडली देखै छी, रुकू। कनि तह तक जेबै पंडीजी। ओ ई बुझा रहल यऽ अंग्रेजी और गणित में दुनू देखा रहल यऽ। ई लगैया अहाँ अपन बचबा के किताब लऽ कऽ आबि गेलहुँ। किताब तऽ हमरा नहि देलक हँ कनिया। किताबे यऽ। नहि, देखियौ पंडीजी, कनि ठीक से देखियौ। ए रुकू, और हम पढ़ि रहल छी। अहाँ ई कहने छलहुँ नेपालसँ, नेपाल दऽ कऽ उम्हर पाकिस्तानी वाला उर्दू सेहो बुझा रहल साले। यऽ। उर्दूओ यऽ एहिमे। आब हमरा एहिमे पूरा तरकीब लगबऽ पड़त। तरकीब लगबै छी, रुकू। लगैयौ भऽ जेतै, पंडीजी, भऽ की जेतै करबै? समाधान भऽ जेतै। रुकू रुकू, भऽ जेतै समाधान, भऽ रहल छै। भऽ रहल छै? कऽ दियौ पंडीजी, कऽ दियौ। रुकि जाउ, रुकि जाउ। अहीं पर दारमदार छै पंडीजी। हुनकर देखऽ दिअ बचिया के। देख लियौ पंडीजी। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। एहिमे जे लिखने छथि, बड़ा ज्योतिषकार लिखने छथि। ई जे छै से लड़की के छै कुंडली ठीक? बाप, आँय? बड़ा पवित्र। बचबे में कनि दिक्कत छै। आँय? कोनो जोगाड़ लगा दियौ पंडीजी। कोनो समस्या तऽ छै, समाधान भऽ जेतै। भऽ जेतै ने? बस बस पंडीजी, अहीं के कृपा होय के चाही। कुंडली तऽ मैच कऽ रहल यऽ, कनि समस्या यऽ। की समस्या? बजट मैच नहि कऽ रहल अबे यऽ। साले। बजट? ओहिमे केना हेतै आब? लड़की बचिया और बचिया के परिवार वाला दुनू जे छै एक्सपर्ट। एँ? तहन पंडीजी, बियाह हेतै कि नहि? नहि नहि, बियाह तऽ भए जायत, लेकिन व्हाट्सएप फैमिली ग्रुप में रोज गृह युद्ध। हैं? से गप छै? कोनो एहन समस्या के जे समाधान कऽ दियौ पंडीजी अहाँ। हँ हँ, समस्या के समाधान लए तऽ बैसल छी। हँ, कऽ दियौ। हाँ, रुकि जाओ एक मिनट, हमरा एक बेर और देखा दियौ। एहिमे दूगो मंत्र हम बता रहल छी। अच्छा, अच्छा। ई दुनू के जे छै से रेगुलर में अथी हेतै, सब बैलेंस रहतै। ठीक छै पंडीजी, बताउ। अहाँके जे छै, जे बचबा छै, हँ हँ, तिनका ई मंत्र कहै के छै, हँ ठीक छै। हँ ठीक छै। बस एतनिए। अच्छा। किछो कहथिन तऽ। और हुनका बचिया के कहि देबै जे मैं सही हूँ, ओ कहथिन। अच्छा। बचिया कहथिन मैं सही हूँ। हँ, एहिसँ जे छै हँ बैलेंस पूरा बिगड़ल रहत, कोनो गृह युद्ध नहि, कोनो किछु नहि। सएह ने? चलू पंडीजी, बहुत बहुत भऽ गेलै? धन्यवाद। लिअ, चलू आब। ठीक छै ने? ठीक छै पंडीजी। तऽ आब जा रहल छी तऽ एक जून दऽ दियौ अबे ने। साले। हमरा नहि तमाकू? भेट रहल यऽ। हँ। अच्छा। हमर तऽ अमेरिका से अबैया ने तमाकुल। अच्छा। अहाँके खुआएब। अब बियाह मे अबै छै ने? हँ, बियाह हँ। मे हमही आयब ने? हँ हँ। हँ, तऽ ओहिमे खुआएब हम तऽ अहाँके। दिन तारीख कहिया बतेबै? दोसर दिन? हँ। हाँ? हँ हँ। ठीक छै, हमरा बता ओ देब अखन कि हम समस्या आयब। के समाधान बता ठीक देलहुँ, छै। मैच भऽ गेल। मैच आब अहाँ मैच हुनका- भऽ गेलै ने? हँ हँ। हाँ? हँ। बस इएह हमरा करे के छै जे विधि बस बतेलियै सएह बस ने? बस। ठीक बस ओ छै, ठीक छै। दुनू जे छै से याद करवा देबै दुनू ठीक छै। गोटा के। ठीक छै, ठीक छै। बस। ठीक छै, ठीक छै। पूरा बैलेंस बनल हँ रहतै। तऽ दिन तारीख ताकि देबै आब हँ, बियाह के। हँ, ओ हम बता चलू, हम देब, अहाँके अहाँके तमाकुल खुआ टेलीफोन दै कऽ छी। देब। ठीक छै, हम अहाँके हँ। एक जुम तमाकुल खुआ दै एक छी। जून दऽ दियौ। ठीक। तऽ बड एहिमे माथा लगबऽ पड़ल यऽ। ठीक छै पंडीजी। देखबे के लिए अहाँके बड, बड, सामने बड। मे एहिमे सबटा मिक्स यऽ। हमरा तऽ पहिले बुझायल जे अहाँके बचबा के छी, फेर अहाँ जहन कहलहुँ नहि, तहन फेर हम गौर से देखलहुँ। अच्छा अच्छा। जहन तमाकुल गेलै तहन फेर एलै एहिमे, तहन जे छै एहिमे देखलहुँ पूरा। तमाकुल हम ठीक से बनाबै छी पंडीजी? हँ, बा, एक नंबर, एक नंबर। चूना कमे हमर खाइ छियै ने? अमेरिके वाला तमाकुल है। सएह ने। लिअ लिअ, कनि अहूँ खा लिअ। दियौ दियौ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ठीक छै पंडीजी, तऽ हम फेर अबै छी फेर। हँ हँ। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार।